हेलो। हाँ जी, किशोरी भाभी जी से बात भऽ रहल है? हाँ, किशोरी भाभी। हाँ तऽ जी अहाँके चन्दन मिथिलाञ्चल पेज पर सबसे पहिने बधाई हो। गोर लागै छी सब गोटे के। तऽ हम कहब भाभी अहाँके मतलब वीडियो हम देखै छी काफी दिन से, तऽ अहाँके वीडियो मतलब बहुत मतलब जे है कि ने वायरल भऽ गेल है, मतलब मिलियनो से एगो वीडियो जे है कि ने अहाँके, जे हमर देवर से जाइ छै खोजेगा, ई वीडियो जे है कि ने मिलियनो से पार भऽ गेल है। तऽ अहाँ दर्शक सबके की कहऽ चाहबै जते आदमी चन्दन मिथिलाञ्चल पेज पर है? देखो हम जो वीडियो बनाते हैं, हाँ। हम हमरा मतलब मैं जो वीडियो बना रही हूँ अगर जनता हाँ। को, लोगों को, सबको पसंद आ रही तो हाँ। हमको भी बड़ा नीक लगता है। ओ। समझे? तऽ भाभी अहाँके मतलब कुछ दिन हम मतलब वीडियो एगो देखने रहूँ, मतलब काफी मतलब मिलियन में, मतलब ई जा रहा है, तऽ अहाँ मतलब कते दिन से मतलब ई सब लाइन में सोशल मीडिया लाइन में घुसल छी भाभी? अभी ना, क्या आठ साल, क्या साल भऽ गेल हेतै अहाँके ई पर मतलब मेहनत करैत? साल नहि भेल छै हमर, ओ। 8 या 9 महीना भऽ रहल छै। तऽ इससे पहिने भाभी अहाँ मतलब की काम कऽ रहल छी? मतलब सोशल मीडिया के लाइन से मतलब कब से घुसलियै भाभी अहाँ अपने? शादी के बाद। शादी से बाद। आ भाभी बहुत आदमी हमरा कमेंट केने भाभी नेपाल से है, सही में भाभी अहाँ नेपाल से छियै? हम नेपाल से छी। आ शादी केने छियै इंडिया में आबि के? बिहार में। बिहार में। कहाँ बिहार में? मधुबनी जिला। ओहो मधुबनी जिला, ठीक है। ई तऽ भाभी मतलब अहाँ मतलब कब से सोशल मीडिया पर मतलब ई सब लाइन में अहाँके की अपने मतलब दिल दिमाग में आयल जे ई सब लाइन में हम घुसब तऽ हमरा बहुत मतलब ई बनत, बहुत आदमी जान पहचान हैत, हमरा मतलब जान नहीं। पहचान। हमरा नहीं पता चल कि हमरा क्यों सब आदमी जानेंगे ये वो। हाँ। तो ऐसे हम वीडियो पर, मैं ऐसे वीडियो बनाती थी घर पे लिपसिंग। हाँ। तो हमार पति, हाँ। हमार बोलिए, पति बोलिए। हाँ। वीडियो बनाता था, हाँ, ठीक है? हाँ। तो उसने मेरे को ही बोला कि तुम भी वीडियो बनाओ, मैंने बोला ठीक है। हाँ। तो हम ऐसे दरभंगा से आ रहे थे घर, तो हाँ। उस टाइम ऐसे मैंने एक गाना गाया था, वो वीडियो शूट करके पोस्ट कर दिया, तो ऐसे वायरल हो गया। तो तब से ओ। मुझे लोग जानने लग गए। ओ, तब से तऽ अहाँके अभी की मतलब अपने आप मतलब ई बुझा रहल है जे हम मिथिलांचल में मिथिलांचल के नाम रोशन करबै आगे की ने? अपने हाँ, हाँ? करबै ना, इसलिए तो मेहनत कर रहल छी। ओहो, तऽ भाभी एगो आगो अहाँ सबके जे है कि ने बहुत बड़ा ई मतलब एगो बात बता रहल छी जे अहाँके नाम पर बहुत आदमी जे है कि ने मतलब हमर दूगो अहाँके हम जे कि ने फेक I D हम अहाँके नाम बता दै छी, दूगो I D मतलब फेक I D चल रहल है, तीसरा आदमी अहाँके आदमी सब मतलब बदनाम कऽ रहा है, एहन कोनो कुपातक आदमी सब है जकर तऽ नाम नहीं बता सकते, अहाँके बदनाम कऽ रहा है वो। हाँ, किशोरी भाभी ऐसे वीडियो बना रहा है, ऐसे अकरा खातिर की कहऽ चाहबै? देखो जो बदनाम करना चाहते हो उसको मैं कुछ नहीं बोलना चाहती हूँ, ठीक है? एक हाँ, बात बताओ, हाँ। हमने खुद मेहनत करके इतना मतलब सब कुछ हासिल किया है ना, हाँ। लोग हमको जानते हैं, सब प्यार करते हैं इधर, हमको हाँ। सब कोई प्यार करते हैं, ओके? हाँ, हाँ। अब जो बदनाम करने जा रहे 1-2 लोगों की वजह से तो कुछ होने नहीं वाला, ओके? हाँ। अगर होए क्या ही कर सकते हैं वो लोगों ना, मतलब जो मैं बोलती हूँ अगर लड़की अगर है, अगर उसको फॉलोवर चाहिए हाँ। तो वो चाहिए कि वो कॉपी करके अगर जाएगा तो कितना ही दिन के लिए वो आगे बढ़ेगा, है ना? नहीं, हाँ, वही उस तो। वजह से मैं बोल रही हूँ कोई भी हो भाई, मेहनत करो, आगे बढ़ो। अगर नीचा तो दिखाना चाहते हो तो अपना मर्जी, उसमें मैं कुछ नहीं बोलना चाहती, अपना अपना जो करे करे, हम अपना काम में बिजी है, इतना ध्यान नहीं है कि कौन हमको ये कर रहा है कौन वो कर रहा है, अपना काम करो। भाभी 3 गो अहाँ के आईडी फेक आईडी चल रहा है, अकरा खातिर एक बार दर्शक सबके की कह चाहबे, एक बार कहि दियौ। नहीं, 3 गो मैं आईडी कुछ अहाँ के फेक चल रहा है, एगो है अहाँ के किशोरी भाभी जी, एगो है किशोरी भाभी नेपाल, 3 गो आईडी अहाँ के फेक। हम अब देखू सर्च मारने छलहुँ तब फेसबुक में या इंस्टाग्राम में? फेसबुक में हम 3 गो मतलब आईडी देखने को, एगो मतलब किशोरी भाभी जी, एगो है किशोरी भाभी मतलब नेपाल, ठीक है? अहाँ एक बार सर्च कर लेबै, देखबै 3 गो आईडी फेक है। हम मैसेंजर पर बात भी केलहुँ, लेकिन हम जे कि ना का कहलियै भाई ककरो नाम बदनाम, एक क्रिएटर के नाम बदनाम कऽ के एक हाँ मेहनत कर, तू भी मेहनत कर, तूहू आगे बढ़बे, एहन बात नहीं है जे नहीं मेहनत कर, लेकिन नहीं हमारा उल्टा सीधा बहुत बजल। तऽ अहाँ अकरा छोड़ो, खातिर की ये करब? सब सुनो ना, ये मैं कुछ भी नहीं कहना चाहती, वो अपना मर्जी है, देखो हाँ। ठीक है, करने दो जो किसी को करना है करने दो, क्योंकि मेरे को ये सब झगड़ा में मुझे पढ़ना नहीं है, ठीक है? मैं हाँ। अपना लाइफ में कूल हूँ, मस्त है जिंदगी, तो ये तो सब में नहीं भाभी, पढ़ना है। हमरा खातिर जे ओहि, हमरा खातिर की कह चाहबे जे हम अहाँ के अपना चैनल पर आबे के मतलब ई देगू, की कह चाहबे एक बार कहि दियौ दर्शक सबके। आपको भी thank you, मेरे को कॉल करके मतलब मेरा इंटरव्यू ले रहे हो इतना हाँ। दूर से, है हाँ। ना? मैं भाभी, ठीक है। हम एक बात बताए, हम मतलब चार चार जगह गया हूँ, ठीक है। पहले हो गया प्रणब झा हाँ, जी। मैं मेरे को पता नहीं था, मैंने देखा आपका दिक्कत है कुछ पैरों में, है हाँ ना? हाँ हाँ तो इतना दूर अगर साइकिल चला के जाओ, उससे अच्छा तो फोन ही सही है। हाँ, तो इसी खातिर तो आपको देखिए, आपको मेरा इंटरव्यू देने के लिए बहुत बहुत धन्यवाद। ऐसे अहाँ सब मिथिलांचल में मिथिलांचल के नाम ऊपर करू, एगो जे मिथिलांचल के नाम ऊपर करू, मिथिलांचल के शान बढ़ाओ, नाम बनाओ, जे एक बेटी ककरो एक माय बहिन यही कि ने मतलब सोशल मीडिया पर काम कर मिथिलांचल के नाम रखने है, रोशन कर रहल है, एनाहिते जे है कि ने रोशन करू, बस वही हम कहऽ चाहब। आ जते आदमी चंदन मिथिलांचल पेज पर है, ध्यान से जाओ, किशोरी भाभी के चैनल पर फॉलो कर दियो जते आदमी छी। ये छोड़ो, तुम हाँ। तुम इतना मेहनत करते हो ना, तुम हाँ। अगर डेली वीडियो अगर कुछ भी शूट करते हो, हाँ। तो तुम डेली भाभी, हम पोस्ट किया वीडियो करो। वीडियो हम शूट नहीं करै छी, शूट हम देखियो जेना जतऽ हम जा रहल छी कि ने, हाँ, तऽ मैं तकरा समझ रही हूँ, हाँ। इंटरव्यू लेते हो ना तुम, हाँ। उसको ना शॉर्ट्स बनाया करो, डेली 2 बार पोस्ट किया करो, क्योंकि इतना मेहनत कर रहे हो, कुछ तो फल आए। हमरा समझो। पास की पता भाभी, मतलब हमरा पास हम अहाँ के मतलब अशीघ्रता हम बताइए दै छी अहाँ के, अहाँ किया तऽ चंदन मिथिलांचल पेज पर बहुत आदमी हमरा बारे में नहीं जानने है। देखियो हमरा जे है कि ने, हमरा घर देखबै कि ने भाभी, तऽ अहाँके जे है कि ने मतलब आँखि से मतलब एगो आंसू नहि, आंसू मतलब आबऽ लगत, ठीक है। एहन हम मतलब गरीब परिवार के छी, ने हमरा पास मोटरसाइकिल है ने साइकिल है, इहो दोसर से साइकिल लेने रहू, तब प्रणब भाईजी से जाके मिलल रहू, बुझलियै? हमर कोई ना, स्थिति मेरा बहुत बात सुनो, अभी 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 नहीं है ना कुछ भी तुम्हारे पास, नहीं, तुम नहीं, बस माइक है नहीं, कुछ हाँ, है। तुम वेट करो, ठीक है, तुम अपना काम करो, सब हो जाएगा, बस अच्छा मन से करो, ये वो सब नहीं। मैं तो मतलब मेहनत करै छथि छियै, मेहनत तऽ मेहनत में कोई कमी नहीं है, दोसर से मतलब अभी माइको नहीं फिलहाल में हमरा पास, की कहू। पर एक बात बताओ, मेहनत करो पर ना ज्यादा अपना पैर पैर दुख में है तो उसको ज्यादा दुख भी मत दो यार, फिर हाँ कुछ वही दुख अलग नहीं ही देंगे तो सोचो। कैसे फल पाएंगे भाभी, एक बात नहीं, बताइए। उतना भी उतना दुख दो कि साला लास्ट में पैर ही ना चले, फिर क्या करोगे? मत करो उतना। वही। मतलब नॉर्मल, मतलब हाँ, हाँ, हाँ। ऐसा कुछ करो ना, तुम इंटरव्यू भी लेते हो ना, ऐसा कुछ करो कि घर में बैठे बैठे भी तुम कुछ कर सकते हो, हाँ। या फिर न्यू आईडी खोलो, ऐसा टाइप का, उसमें वीडियो पोस्ट